ए ए गोली बकली गली तो तोरा हम बाप का बियाह देखा देबो। अच्छा अपने छी ओ हां ओ ओतऽ तक जे नजर जाइया। अच्छा ओ सब अपने छी। हे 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 ए सिंह वाली बकली बगर खसवा कहीं के उठ के नहीं उठ जाए सिंह वाली करी। ए हम अपना बकरी का किछो के तोरा किया दला रहे जो गे छौली। हमरा नहीं कही है या बकरी रोमा जाइला हमरा पूरा चौकाटी लागि। ए दोन तरफ के धान में गेलो जा दे हम नहीं जेबे। ए कलिया बकली ए गोली बकरी हे एक एक बकरी देलक हम नहीं जेबै जोर एम कला दिया हमरा छिमरा लागि छै। तखन से ई छोरी दौड़ दौड़ जाय छै तोर और के छाता तर में बैठल छी हमरो के रोड में देखी हमरो के नहीं हाकलिए बकरी हाकली के क्या बेर हाकली छोड़ दे ना जकर जेतै से हाक दोनोटा बैठल छै गप काटे छी जा जा घेरा ले नहीं एतो गिरह त गाड़ पड़तो अपनो के गिरह एतै त आबऽ दिया हम नहीं जेबै। ई खेत देखै छियै जी आ जतऽ तक ई जे नजर जा रहल या। अच्छा ई अपने प्लॉट छी। अच्छा वो अगला वाला हां ओतऽ तक उ जे लार के कुआर के टाल नहीं देखाइया। हां हां टोटल अपने छी। अच्छा हां गांव गमात आयल छियै तऽ देखा नहीं देबै तऽ केना बुझबै। ठीके छै की। हां ए हमर बकली तऽ 4 गो के बिया जा तोहर तऽ 1 गो के हमर 2टा बियले 2टा बियले अपनो लगा देबै ओइमे के। हां अपनो लगा देबो एहन बात बाजले त हमर 2.5 गो बियले या 2.5 गो बिया हमर 3 गो तब तो गाय है तोहर चलि एलो बच्चा। हमर बाछी छै बाछी के बच्चा छी रहै छ। हां त हमरा नहि रहतै ई छोरी बच्चा पोसना छै बच्चा गे ठंडिया हाको नै पड़ै गे ठंडिया तोहर बकरी बच्चा बियल। हां हां बकरी बियल रे कि गाय बियल ए रे रे कली छोली मोया म के लाठी खोचल के छिया रे आर में बकरी चरबै छी रे ये ले गिरहत हवे जो न बकरी हाको न हमर नहीं तो आराम के छी हवे चरा देलक है। बाप रे बाप गेलो गिरह जो ना बैठ के अथी करै छी खेत के दशा देखिए ना अहाँ के जे देखलिए गिरह तोरा के एक बकरी जकर बकरी एक उहे उड़ा देबो एके तब रात में तमे का छरी गे खेत के दशा देखी त ओ हमर बकरी छौ कि ओकर बकरी छौ सब गोरा कह दे तोरे बकरी छियै ओकले ओकले बकरी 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 तोता राम का छियै उ छोरी नै बाजै छै त तोर और ओकरा की मार खिया ककरो बकरी नै चला चलू पकड़ ल चलू ल यौ यौ गिला सुनू अमल गप। हां की अहाँ जे एलियै अतनो थलम भेलै छौली का जे गिलहत एलै त उठियो के ठा लेबा अकरे छियै बकरी हां अकरे हमर बकरी नै छै न त बढ़िया बात नै दुनूटा बढ़िया बात कथी नै छै गिलहत के धान खिया लै छी सफा धान चरा लेलकै अरे अरे खियाबै ना एक दिन छोड़ ना तोरा गाय सटका खिचबो ल जाना हमर गाय छै वा छै हमरा बकरी तकरी लकड़ी नै बकरी तकरी हमरो आर के नै चरबै छै हमरो आर के गाय छै वएह पकड़ के देखो के गोर पर गिर गिलहत ए गिलहत यौ कथि सुनबै एकरा के काम ए ककर बकरी छौ बस ओकर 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 माइरा के बकरी हाय का ल जा यौ ल जा हमरो आर के गाय छै त अकल बकली नहीं छै न त हाय के हमारा घर बनाने चल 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 अपनो आर के चल गेल पूरा खेत के जे चला लेलकै पूरा खेत के चला लेलकै पूरा चल गेलै पूरा पूरा चरिए गेलै की ए कत भाग गेलै सब देखियो देखियो ए पकड़ पकड़ू तो पकड़ू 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 आ रुक आ तोरा देखा दै छियो तू भाग गेलै आया ठीक छै हम बकरी के टोटल के ला जा के ढाठ में धा दै छियै तब ओकर बाप एतै छोड़बै लए तब बुझतै केना होइ छै। सब दिन चरा लेलकै धान के पूरा एकदम नाश कए देलकै धान के। जाइ छियै बकरी के पकड़बै।